फुटबॉल फुटबॉल खेल हम फुटबॉल फुटबॉल खेले थी फुटबॉल ए हे आ मलाई दो मलाई दो आ फुटबॉल आ बल निकलो गए फुटबॉल खेले मी आइ फोन अल्ला। के छै ई, जा, ए, हो। ई जा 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 देखहक देखहक आइ लावा गए फुटबॉल गए लावा जा जा लावा गए अरे लावा ना गए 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 तू लोटा लऽ के की कहि रहल छी अरे फुटबॉल खेले थी बाबू ई है फुटबॉल छै हाँ। आइ लोटा लऽ के हम पानि पियै छी आ तू तकर बाद आगाँ पचकाबै छै मारि मारि के फुटबॉल ने गोल फुटबॉल गोल होय ना जे फुटबॉल दोसर होए गे केहन अलबटही भऽ गेला गे आँय बतही कहाँ के आँय, एतबो ज्ञान नहि छै ओहिमे पानि पियै छै लोक हम देखने छी धोलो पिला दाई थी धोलो पिला दाई देखै छै ढल्ली तू के देख दे लक भोल में धोला एहि पिला ढल्ली बेटी के लाइक के तऽ हम अपने तंग तबाह भेल रहै छी आँय, एकरा कहिया भगवान दिमाग देतै कोनो चीज के से नहि जाय आँय, तू किन के आन दिया ना कहलियै दाइ एहि लोटा लऽ कऽ लोक नहि खेलै छै खेलै वाला दोसर चीज दा ना तो ई जरना भेलै हाँ। एकरा लऽ जा चूल्हा नंग राखि दिहक आ लोटा के माजि दिहक जा अच्छा। जा काम धंधा पड़ल हक बर्तन सब जा माजि लागन जा ठीक थे तू कत जाय था हम जाइ छियै कनि खेती तरफ देखै लए धान तान के। दाई दाई हमहू धान में कदवा करबाय बुझा गए तू की कदवा करबही ट्रैक्टर वाला एतै अपने कदवा कऽ देतै देखै छियै ठीक पानि छै। लागल हेतै तऽ कदवा करा लेबै जा ठीक थे दा तू जाओ जाओ काम है। कऽ लिअ घर में के हाँ हाँ, हम हम जाइ- छुछुनल के काट के कतली बना देबो कथी छुछुनल के काट के कतली बना देबो बाप रे गे छुछुन्नर के नहि गे छुछुन्नर के काटि के कचरी बनै छै प्याज के काटि के कचरियो बनै छै हाँ, प्याज के काट के बाबू हो हाँ, हमरा बुझाबे है प्याज के काट के आटा में लाट लगा छान के बना देबो हम जो जो तू जो हाँ। घर जो ठीक हम छै। जाइ छियौ खेती तरफ ठीक जो। है जा हमर बाबू खेलू ने देलक फुटबॉल जाइ थी गोल कोल जाइ थी हमर बाबू कहलकै काम कऽ ले ला बोलतो ने कहू माँ देखे होते तऽ मारि लेबै ना आ भूख बहुते कोति के लागल है पहिले जाइ थी पहिले सबसँ पहिले कुछ खेबै हँ कियाकि भूख लागल है ना खेबै तब ने पेट बोलतै गेदाय गेदाय काज सब जे करै छी तऽ देह हमर फकफकाइत रहैया मन नहि करतै जे कोनो काम काज करती आँय अगना घर करै छी तऽ बर्तन बासन पड़ल रहि जाइए बर्तन बासन करै छी तऽ अगना घर पड़ल रहि जाइए घरे करू दूरा पर करू हरानी हरानी भेल रहै छी एना करै छी पहिले राख फेक अबै छियै आ तब अबै तऽ अगना घर बहारबै बर्तन बासन सब मिजबै की करू दोसर तऽ कोइ है नहि करैवला जे करती कहीं अकेले नहि करैके होतै अब एतऽ पर से कऽ के जेबै तब माल जाल के गोबर कर से उठेबै घास भूसा देबै खाय लागी आँय देबै छै मिरचाइ पर मिरचाइ फड़तै नानी के अंडा गोल गोल मौसी के अंडा ये गोल गोल बतैया कतऽ जाइ छियै अहूँ के अंडा गोल गोल अंडा गोल गोल अहूँ के अंडा गोल गोल दूर छी ने जाने तने बतैया नहि तऽ कुछो बुझे समझे के नहि छै अहाँके अबैया आँय खाना खा लेलियै ना भूख लागल है ना तो देबे हम घरे तो खेबै हमरा बड़ी कत के भूख लागल है बड़ी कस के भूख लागल हम है भाई गेल थलिए हम भात नहीं खेलिए हमरा बाबू बहुत मन मारल के चल हम भाई गेल थलिए गई मैया गे मैया केताय केताय एना करै छी एहि बतैया के कभी हम खिया देब हमर बर्तन बासन मिद अगना घर के काज कऽ दू एकरे से करबा लै छी तऽ कुछ जाने बुझे हइए ने हम लोग अंडा ए बतैया अहाँके घरे तऽ खाना होइत नहि अहाँके बाबू तऽ सब खा गेल होइत हमर बाबू बनावे है ना बतैया नहि तऽ अभी अहाँके बाबू कतऽ गेला हमर बाबू के लेके खेती देखे ले हाँ तभी खाना तऽ नहि बनतै हाँ हाँ नहीं बनतै ना इने इने हम बात आँय? कहै छी हमर बर्तन बासन मीज देबै ना हाँ। काम सब कऽ देबै तऽ अहाँके भरि पेट देब खाय ला हमरा देबै भात देबै हाँ भात देब खाय ला ये भौजी हमरा छ्या दऽ दू ना कथी छ्या हे भगवान श्या हाँ आ ये कोन श्या हम अहाँके दे दू अहाँके थे हाथे हमरा दऽ दिअ ना गई मैया गे मैया हाँ। हे, छिन रे तऽ भाइये से बियाह करब ओ तऽ हमर श्या है ओकरा से बियाह करब लिअ इना भाई तो बियाह नहीं कऽ ले है ना एक भाई से बियाह नहीं करे बर्तन धो दिया हमर हाल हाल हम आके खाला दे अहाँके बर्तन धो दू हाँ, धो। ठीक छै ठीक छै हाँ। हमरा धोआबै है धोआबै। हम धो दै छी ना बाबू के बर्तन हाँ। हाँ बाबू के धो दियौ खींच दैतियै हम आइए दा अहाँ सबटा काम कऽ लै छी घरे के भौजी अहाँके कल में कनी पानी आबे के बेसी पानी आबे है चला के देखियौ ना आँ? हाँ my गे my, अतबे अतबे पानी होते तो हमला ई कथौता भोले में ना एक घंटा लग जेतै। हम कल के उखाड़ देब त बेसी पानी एतै। अरे कल नहीं उखाड़े के छै बतैया, हे भगवान। कल पहले बर्तन में जो हम कल चला दे। हम चला। हाँ, चला चला। ठीक छै। हाँ, हाली हाली बर्तन धो, हम खाना के निकाले छी की अहाँ ला। हाँ ठीक छै, हमरा दिए हे 4 गो मिलताइ देबै, 7 गो अताल देबै आ 5 गो खताइ देबै। हाँ my गे my, 7 गो मिरचाई, 5 गो खटाई, आरो कथी कहलियै या? आँय? अच्छा अतालो देबै ना, बड़का फाड़ा वाला अताल। एते बड़का फाड़ा वाला अचार नहि हेबै से हम अहाँके देब। होतै। हाँ। होतै, हम मारि दै छी थाला बलतन। हे भगवान, ई बतैया से जते काज नहि करबै तते मारि देत हमरा बोलबैते बोलबैते। लोक सबके देखै छियै बोर्डिंग से पटा पटा के, पटा पटा के आ तब कादो करबाबै छै। हमरो हेतै तऽ उएह करबै। हाँ आइ रौ बा, ई तऽ हमरे बेटीके आवाज है। हाँ ई काम हाँ बाजै छै तोरी के। ई तऽ लछतरपुर वाली के कॉल पर है, की करे है एकरा? तऽ भेजने छलियै घर पर, कहलियै काम काज कऽ दियै जाके। ई तऽ बर्तन धुला गई गई बती, ई केकर बर्तन धुला छै? भौजी के। बुझा बुझा के, कोन भौजी के? हे कोन भौजी के? घर में हमरा भात देतै। भात देतौ? हाँ। ताहि दुआरे बर्तन धोइ छी। हाँ, हमरा कहलकै भात देब, हमरा बर्तन धो दे। आहि रौ बा, रे हे लठा पुरवाली, बाहर निकलू तो, अहाँ बाहर निकलू तो। आइए देखा अपने आँखि लते निकले है कन घर से। कथी भेल? आ हमरा बेटी से काम काज करबाबै छी। आइए अलबटा है बता ऐसन काज छै तो ओकरा से अहाँ चाहै छियै एक मुट्ठी भात खिया के हम काम काज करबा लू? हाँ इएह छियै ये। हाँ अपने आँखि माँठि मारि रहल छी घर में पड़ल हम पड़ल। बोलाबे के छली तऽ हमरा घर बर्तन मीज देबे ला। है तऽ के अपने बेटे अन छी। है तऽ अपने मन से उम्मीद है। है हमर बेटी तऽ कहलक से अहाँ के नाम अहाँ मिजे। अपने बेटी के भूख लागत है ता छल खाना मांगे। किया हमरा घर में खाना नहीं, हमरा घर में खाए ला नहीं, हमरा घर में अन्न पानि नहीं जे अहाँ के ओता यात मांगे तऽ ला। बोला बोले छथि तऽ लेके जाथि ने बेटी। कथी लेके जाते ने? अतिका लोक सब एगो ढर्रा सीख लेलक हन। हाँ, हमर बात ही बेटी से अपन काम काज करबाबै के खाइ छोड़। माजी के है। चल उठ, अपन काम काज छोड़ देला आ दोसरा के काम करे ला। हाँ, दोसरा के फ्री में काज क दे से कि खिबै छै पीबै छै तब काज क दै छै। क्या आजकल मंगनी भौजी कहलकै भात देबौ। हाँ। अपना घर में भात अपने है कहिने तो हाँ केने ने छियै? माय के ई मुख करके नहीं केने है। देखा त धोतिया के बेटी के, दुर्गा। निमझानी के बेटी के। कोन करब कहि जे एहि साल अथी में बात हम गाय दो देबे बाबू। हो गए गाय किया ने दै छै एकरा सब? हाँ, भैया खाओ की तोरा थाई के खा लेबो के, तोरा भाई के खा लेबो। भैया खाओ की माय देबो बोल तोर ताने आइ छोड़ देबो। तारीख के बाद हमरा बेटी के कोनो काम काज कर देलक कहीं के हट। लोटाते छोड़ देने चली। हाँ, हम ले लोटा। यहाँ छे बुड़बक। हाँ तू अगर होशियार रहते तो यही तू दोसर का बर्तन नहीं माजे लाए। बाबू बाबू, हम होशियार कहिया होबै? फट होशियार कहिया हेबै, होशियार कहिया हेबै बात करैया। हाँ जहिया होशियार बने के छल तहिया होशियारे ने बनले, अब होशियार कहिया हेबै? हाँ बाबू एना कर, जो घर घर जो चौकी पर गहूम के मोटा हेतौ, गहूम के मोटा लऽ कऽ आ चलि जइया मिल पर आटा पीसे ला दऽ दिहे। ठीक था। जो हम कन चौक पर जाइ छियौ चाय पिए। ठीक था। जा। मन खराब होए है तो डॉक्टर के फोन करके दवाई ल लिए। हमरा दिमाग नहीं हो बाबू, हो हमरा भगवान के नमल दाना, हम फोन करबे भगवान ला। हे भगवान, हम दिमाग मांगबे ना भगवान थे। गए गए भोरे भोरे भगवान के नहा सोना के पूजा पाठ करिए आ कहिए के भगवान के, हे भगवान हमरा दिमाग दे ताकि लोग सब अलबाटा समझैया हमरा। आँय, आ कोई केमरो काम कर काम काज करवा लैया होतै। हम कहबै हे भगवान हमरा दिमाग दो, हाँ। हमरा बुधिया दो, हाँ, बुद्धि। हमरा बुलियो बना देतै। हाँ जो जो हम चाय पीने आबै छी। गेलै गेलै। हाँ एतुका लोक सब हमरा बेटी के पकड़ि लैया आ सब काम काज करबाबै लगैया। हाँ किया काम काज करबाबै है? कियाकि ओकरा देखै अलबटा जकाँ, हाँ बतही जकाँ, ताहि दुआरे दिमाग तऽ है नहि हमरा बेटी के, की करू? पता नहीं किया नहीं नीक लागैया घर के काम काज करत, जा अखन लेबर में से खटि के जा रहल छी आ घर पर सबटा काम काज ओनाही होते, घर अंगना पड़ल होते, घिनाल होते सब। ओला के पे ई देख, ई देख, ये ये पपी दाय एक ए मोर, बोल ए मोर आउ ना। हँ, कथी ला भोकरै छी? आ ये दाय कतऽ जा रहल छी? अरे नंदी भौजी, दूर जाओ, हम क्या रंडी रहब? आँय, अहाँके एको रत्ती बोले के तमीज उमीज नहीं है। नंदी श्वेत लोक सब भौजी। कहै है, बता घता। अरे नंदी भौजी, नंदी भौजी नहि छियै हम। नंदी नंदी। ओ, मोटायल छियै ताहि दुआरे कहै छियै। हाँ, हम जाइ छी मिल पर, बाबू कहलक ना गहूम पिठा के लैते ना तऽ ओ। लाइट में हमरा दलिया बनैतै, लोटी बना बना के काटि काटि के दालि में देतै, अथी वाला दलिया, दालि पिट्ठी। दालि पिट्ठी बनायत अहाँके बाबू? हाँ, हमर बाबू कहलकै। दाय गे दाय, ओनाहु हमरा घरमे चूल्हा चौका ओनाही असिए बसिए होतै, घर अङ्गना सबटा घिनायल होतै। ई बतैया के लऽ जाइ छियै आ सबटा घरमे काम काज करा लेबै, हमरा बुते तऽ होतै ने। ये दाय, ये रुकू ने ये। हाँ नंदी भौजी। की किछु खैबै अहाँ? भूख लागल हा, भात खेलिए ना तऽ भूख पेट लागल है? दालि। कहलहुँ कि देखियौ ने, एहिमे कुरकुरे सब लऽ के जा रहल छियै घर पर, कहलहुँ कि चलू ने हमरे घर पर खा लेब। तुलतुले देबै अहाँ? हाँ, एहिमे कुरकुरे है। तुलतुले हमरा हमला देबै? अपने लए लायल छलियै तऽ हम अहाँके देखलहुँ ने तऽ हम कहलियै हम की खायब, अहीँके खिया दै छी। हमरा देबै तुलतुले? हाँ। तऽ दऽ दियौ ने तऽ। अखन ने, चलू घर पर हमरा। हमरा घर पर देबै तुलतुले? हाँ, चल। ठीक है, ठीक है, दे दे दीदी, हम दहूम बादो में पिटेबै। अरे हम दादी गहूम पहिले के आगे पीछे हाँ। पिसा लेब। हाँ, चलू हमरा घर पर। पहिले तुलतुले खा लेबै ना तकर बाद दम होत नै। हाँ। एना कऽ के अपना बेटीके कहलहुँ, गे दाइ, गहूमके बोरा लऽ लिह आ चलि जाइ हम मिल पर आटा पिसा लै हगन। हाँ, आ से देखक नहि मिल पर पहुँचलै आ नहि घर पर छलै। हाँ, ई आखिर गेल तऽ गेल कहाँ हमर बतही बेटी? हाँ, की समझमे नहि आबैए, की करत नहि करत। हाँ, आइ रो बा, ई तऽ हमरे बेटीके आवाज छै। हाँ, ई केम्हर बाजि रहल? ब्या देख, ब्या देख। थाथ गाली देबे, थाथोल ठेकनी देबे, थाथुला गेंदा फूल। हाँ गे गेंदा फूल वाली, रुक रुक, अतः की करै छी गे? आहि रौ बा। बाबू, तुली नहीं पतियाय। आइ गे, ई चूल्ही निपैला के कहलकौ तोरा? हमरा कहलकै नंदी भौजी। के कहलकौ? हम नहि कहलियै है काका। आइ, अहाँके देहमे घून पकड़ि लेलक, घून पकड़ि लेलक ये जे यहाँ हमरा बेटी से आइ तऽ कोनो हम मंगनी करबाबै छी? है, मंगनी चारि गो करबाबू पाँच गो आ छै। कुरकुरे दैये है खाय ला, तब हिनकर बेटी के रंग काज करे ला। कोनो मंगनी नहि। ए हमरा पर जे तुम तुमाइ छथिन, आ कथी ला हिनकर बेटी के हमरा अपने बेटी बचा के खरीद खर्चा छै। लेलियै, खरीद लेलियै यहाँ। हैं, बात बाजब अहाँ, अपन कुकुर अपने अपना राखू। बेटी के किया नहि सिखाबै पढ़ाबै छथिन कि घर में रहतौ? किया छुछुआइ किया रहै छै? कोई हमरा बेटी के लोभ लालच देतै या कहतै काम बाप कर रे बाप, किया कहतै? भरि गाँव में काम काज करै छै तऽ हिनका करेज नहि फटै छौ, आ कनी हमरा घर में आके चूल्हा चौका नीप देलकै तऽ हिनका बड़ा करेज फटे लगल। कथी अपने अहें दुआरे बेटी हम जन्मेने छी? अहें दुआरे बेटी जन्मेने छी यै? हाय, जे यहाँ अपन काम काज करबेबै। हाँ, बेसी लबर लबर बात काज करवा लेले बहुते, ओकरा कहलियै कि घर के सबटा कपड़ा लत्ता धो दे हमरा। चल, चल। माय गे बाबू, ले, दैया ले, के दैया, ई कोन बात भेलै? ई कोन बात भेलै? हमरा घर के गिरा के चलि गेल बुंगो। हाय, हाय, हमरा सारा धुआ। जे धोचिया नीम घानी सब, हाय, तू सब जे हमरा बेटी के लोभ लालच दऽ कऽ आ काम काज करबाबै छै, कथी छियै गे? हाय, बड़ा कसियर से अपना बेटी के जन्मेने छै गे, बड़ा कसियर ई से। जलमाइले छथिन कि हिनकर बहू जलमाइले छन? अरे हमरे सबटा सहयोग छै ने गे। हाय, हमरे सहयोग। हम बाबू से पेट से बिहार थी ना। यै, तू तो कहै छला कि हम आसमान से गिर गेलियै। यै गे, आई तारे कि इंसान आसमान से गिरलै हम? तो क्या तो कहै छला तू आसमान से गिर गेलियै। लूर व्यवहार बाप तऽ रे। कुछो नहि बेटी के। गे, माय के पेट से भेल छै गे, माय के तू अखन तक तू जन्मोने तो। गे, हम जन्मैया चाहे तोहर माय जन्माबू, दुनू गोरा के सहयोग छलै तब ने भेली तू। देख, आ ई गहूम के बोरा देख, आ तै है राखल, आ देखै छा, आ गहूम किया लऽ के गेल छलै? मिल पर दाइ छलियै, ई नंदी भौजी उठा के लऽ एलियै हमरा। है, नंदी भौजी, नंदी भौजी कथी कहले छी अहाँ? खच्चार देब हम सोझे अखन के। ए, हमरा खच्चार चार देब। खच्चार ला एलै है। लबर लबर जे बात बा, बाप रे बाप, हमार बुढ़बा के ही बेटी या आल बाटे ही बेटी या, लोग सब गांव घर के सब आना के लोभ लाला दे दैया हमरा बेटी के, आ सब आ लोग के आबै छथिन उलहर ऊपर आग देबे ला कथी हौ? सनकलो है तो हमरा लिए हीरा है लक्ष्मी है हाँ? बताहियो है तो हमरा लिए सोने है ये हाँ? बात करे छी चल। हम मिल पर चल दिया नहीं मिल पर नहीं जाके पहले तो घर कह तो देबो तो घर चल हाँ। बोले आब तोरा हम कतौ नहीं जाय देबो तो कह दे आब कोनो काम काज कर नहीं करबेबौ आब तोरा एगो नीक मास्टर हम खोज के हाँ। आ ओतऽ ट्यूशन हम धरा दै छियौ हम हमरा नहीं पढ़े आवे है तोरा ट्यूशन धरा दै छियौ तोरा पढ़े आबौ आ नहीं आबौ ओतऽ जेबी मास्टर रंग अपने तोरा पढ़ेतौ धीरे धीरे सीखैत सीखैत सीख जेबी पढ़ाइ दू अक्षर के ज्ञान हेतौ दिमाग तोर खुलतौ आ जब दू अक्षर के ज्ञान रहतौ तऽ एतबो समझदारी रहतौ ने लोक सब ठकै जे हौ ठकतौ नहि हैं? देखै चल चल न तो चल चल मास्टर से हम तोरा ट्यूशन धराइए दै छियौ ठीक चल छौ। पढ़िया ओते पुराना जी कितने बजे बच्चे पढ़ेंगे ओ सुबह मॉर्निंग में कितना बजे 7 बजे? अरे नहीं, 7 बजे तो नहीं होगा, 8 बजे दीजिए ना टाइम बच्चे को। हाँ हाँ, 7 बजे हम दूसरा बैच पढ़ाते हैं। 8 बजे वाला हम भेज दीजिएगा, आ नहीं तो शाम को भेज दीजिए। यौ सर यौ। अच्छा, रखते हैं खुराना जी। ठीक है, ठीक है, हम बात कर लेंगे। बैस बैस आब, हम बात करै छियै सरजी से। कहलहुँ के सर? हाँ चुनालाल जी। ये अलबत ही बेटी के कनि हमरा पढ़ा दैतियै यहाँ तऽ ठीक रहितै। की कहै छी, एको रत्ती दिमाग नहि छै एकरा। अरे गाँव घरके मौगी सब एकरा पकड़ि पकड़ि के लऽ जाइ छै, लोभ लालच दै छै आ सब काम करबा दै छै। हँ, भरि दिन के ढनमनायल घूरत ओना से ओने, ओने से ओने। ओकरा अङ्गनामे चलि जायत काज करै लए, ओकरा अङ्गनामे चलि जायत काज करै लए। जएह जे किछु कहत ओकरे बात मानै लगै छै। हँ। ओ तकरा पढ़ाबै लए चाहै छी अहाँ? एकरा हम चाहलियै कि दू अक्षरके ज्ञान भऽ जेतै ताकि दिमाग रहितै तऽ लोक सब ठकितै नहि। हँ। अच्छा, ठीक है, ठीक है। तो कौन सा बैच में पढ़बेबै, अभी के बैच में कि भिनसुरका बैच में? अरे जखन यहाँ पढ़ा दियौ। अहाँ अखन फ्री छियै? हम तऽ फ्रीए छी। हँ, तऽ एखन अभी से तऽ बच्चा सब आबिते है, अभी एले है नहीं। अच्छा, कोई बात नहीं, अहाँ पढ़ा दियौ। ए एकरा सब किछु सिखा देबै। लादा है, लादा, लादा है, लादा। हाँ। लादा है, लादा। लादा। हाँ, कता है? राजा है, राजा, राजा हाँ। कहलकै? राजा। राजा। लादा है। हाँ, लादा। राजा। इतना तो बूझे है, राजा एमहर। हाँ, तऽ पढ़ा देबै ना? हाँ। हम हाँ, जाउ पढ़ा नी देबै। फिकिर रहू। हाँ, निफिक्र रहो, बहुत बढ़िया से पढ़ा देबै हम। क्या गो रुपैआ लेबै? अरे जे बच्चा सब दै है ने, पूछ लेबै बच्चा सबके कते लै छियै, वएह रुपया दऽ देबै अहाँ। उएह। 200 250 रुपया लेबे करै छियै प्रत्येक अखन बच्चा। हमरा बेटी के एको अक्षर के ज्ञान नहीं है। तऽ एकरा पर मेहनत लगतै, 300 रुपया लगतै। जे बच्चा पर मेहनत लगै है ना, ओहि पर ज्यादा पैसा लै छियै हम। देखियौ। हाँ। देखियौ, उएह में मिला जुला के यहाँ कहब हमरा। ठीक है, जाओ। महीना लगत, हम महीने महीने पैसा दऽ देब। हाँ, हम ठीक नहीं लाई लपट करब, हम चलै छी। जाओ। हमरा ली दे ना। हाँ। लीद हमर गिर गेलै लत्ता में। लीड चाही? दे ना लीद। पेन? हाँ, लीद। बाप रे बाप। हमरा दे ना, हमरा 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 थिखे थले ना ना ना। हाँ। दाइ थली हम नानी गाम तो हमरा थिखा आबै थले ला, हम तोला सुना दिया। अरे बाप रे, कते सुंदर छी ने, गोर धक धक हम छी। सुना देती है। अरे बाप। कोई थले या। बड़ी सुंदर है देखे में। गोल गोल अंडा। हाँ। पुलित के दंदा। हाँ, बाबा जी के मूछ। हाँ। और कुत्ते के पूछ। कुत्ते के पूछ। ओ। को। ओ। अरे को। जल्दी से तू कहना हमरा। आय। कहना, ठीक छी ना? हाँ। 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 अरे वाह, बड़ सुंदर लागे छै। सुन ना। आय। प्यार केन छी कहियो? प्याल के एकला तो कोले आय। प्यार देखी, प्यार केकरा से करे हम बता। ई देखी ने, ई बाद में तोरा पढ़ा दो। पहिले हमरा देखी। कल के बाबू ना दू गो अक्षर पढ़ैला तो हम क पढ़ लेलियै, ओहि के आगे आ पढ़ा दी। देखी, कहीं प्यार केना कहे, कहीं प। प। आ पुआ कर पा। पुआ कर पा। आ रवा कर रो। रोकलंदा। पार। पार। हाँ, ऐसे ओहि पार तू हमरा से मिले ले अबही। ओहि पार। हाँ, हाँ। हाँ, हम आय बाप, हमरा बाबू थोइल दे ना तोला ले। वैसे भी ना तू बहुत सुंदर छै। हमर नानी कहैत लै छलै, हमर नानी कहैत छलै, थैल तो तेल लगा लगा के, लगा लगा के, लगा लगा के, तोला लगा लगा के तुंदल बना देलियै। हाँ। सुन ना गे। ओ हाँ। की भेलौ? वो हाथ में गोल मिल हो गए। कते सुंदर छी गे, गोर धक धक छी दूध के तरह। सुन ना गे, ई बाद में पढ़ी है। कहियो प्यार केने छी केकरो से? प्यार? हाँ। केकला कोई प्यार? तोरा नहीं मालूम हो? बुझी देखी प्यार ओकरा कहे है, देखी एना को प्यार में एना को गला मिले है आ गला मिल के चुमा ले है। माय दबाई माय दबाई थिया थिया हमर बाबू तो आय थिया था गला मिले है। ए तोर बाबू झूठे कहे हो, सै के भेले तो मालूम हो? सै हम भेलियै। तू हमर थिया भेलियै? हां छौरे ने सै होय है, त हम छौरा न छियै। त तू हमर थिया भेलियै? अच्छा तुमला बाबू कहाँ कॉल के आय तक? दू तोहर बाबू बिसरि गेल होतो, तोरा हम न कहै छियौ। सुन न गे, गला मिली न। जमा जमा देखो तो ये दियादनी बतैया के साथे केना जोर जबरदस्ती करे मास्टर मास्टर के कुछ तो पानी जा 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 ऐ ऐ ऐ ऐ दिमाग नाम के चीज नहीं है, ई बेचारी के दिमाग नहीं है, एकर दिमाग विषेक भल है। तू तो समझदार छली आय, आ जे विद्यार्थी के साथ ना कल जा है। मारू दियादनी मारू, बढ़िया मारू, बहुत बड़ा कर फुटाली तोर मारे हम कहाँ पर पहिले तोर मारे छी तो हमरा मार देना। हमरा मार मार बढ़िया, हमरा मार बला निकलो रे, बला निकलो रे। कपार फाड़ दे, कपार विश्वास नहीं करतो मास्टर पर, कोई बच्चा के देते पढ़ेला आ इहो देखन मास्टर छिछोरा रहते का खसुआ जा धरौना कहीं के कथी के हो हल्ला भ रहल छै? हिनकर दिमाग खठी में खराब भ गेल, हिनका एको रति माथा नहीं छल। एक तो हिनकर बेटी बता छल, एकरा माथा नहीं काम करे है, कम से कम हिनकर माथा त काज करे छल। ई मास्टरवा हिनकर बेटी के साथ की की करे छल ना? गंदा गंदा बात सब बजे छल, एकरा घर पजा के पजिएले छल ना। हमला कल कह हम तोल थिया थिया, हम तोला चुम्मा लेबा, हमला आना ना के तू ओइ तो लियो। हे भगवान, ई की हम सुन रहल छियै? बुझक त माता पिता तऽ बाल बच्चाके जन्म दै छै, हँ, आ ज्ञान तऽ एक मास्टर साहेब दै छै, ओकरा गुरुके दर्जा देल जाइ छै, आ तब ई गुरु भऽ के एहन तरहके काज केनाइ, छी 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 छी। यौ केहन भऽ गेलहुँ मास्टर साहेब, अहाँ केहन भऽ गेलहुँ? आ एक तऽ हमर बेटी अलबटी ही है, आ ओकरा साथे एहि तरहके बात। आइयो एनामे कोई भी लोग अहाँ लग अपना बाल बच्चाके पढ़ेतै? केना कोई पढ़ेतै? आँय? एनामे तऽ विश्वास उठि जेतै, आब तऽ मास्टरो पर से विश्वास उठि जेतै। आइयो जे गुरुके शिक्षा दैके चाही, ज्ञान दैके चाही, आ ओ गुरु एहि तरहके बात करतै, नीक बात भेल? ताहि दुआरे हम अपना बेटीके आब नहि पढ़ायब हम कतहु। चल दाइ चल। तू कहलक दूगो चल। साल पढ़ेला, एगो पढ़लियै या एगो बाकी था। दुनिया जालिम छै, पता नहीं तक केकरा पर विश्वास करबह, केकरा पर भरोसा करबह? आइ गाँव के लोग पर विश्वास करे छै, भरोसा करे छै। गाँव के लोग की करे ह? तोहर अलबटी लक्षण देख के, अलबटाई देख के ओकर मौका के फायदा उठा ले ह। आँय, गाँव के लोग सब काम काज कराबे लगे छ। हम चाहलियै दूर अक्षर के तोरा ज्ञान भऽ जेतौ, समझदारी चलि एतौ, आँय, ट्यूशन धरा देबऽ तऽ आ मास्टर देखक ओकरा पर विश्वास केलहुँ, तोरा पढ़बै लए देलहुँ ओकरा लग, आ तब एहि तरहके बात केलक। अच्छा दाइ चल। करेन काका हमरा सबके माफ कऽ देथिन, हम सब बतैया से काम काज करवा लेले, एना नहीं करवाबे के चाही काम काज, हमरा सबके माफ कऽ देथिन। कल्याण काका हमरा से बहुते बड़ा गलती भऽ गेलन, हिनकर बेटी से चूल्हा चौका निपबेलियन, घर अंगना बढ़बेलियन, लेकिन हमरा ई नहीं करवा के चाही, हमरा सबसे बहुते बड़ा गलती भऽ गेल। कनिया केकरो दूगो ज्ञान वाला बात सिखा दी आ ई नहीं ओकर मौका का फायदा उठा ली। अलबटाई देख के ककरो मौका का फायदा कखनो नहीं उठा। जाती दूसरा मास्टर से बढ़िया से देख सुन के पढ़ै। हम ककरो नंग नहीं पढ़ेबै आब, जा, चलो। केकरो नंग नहीं, अपने हम अपना बेटी के ज्ञान सिखायब। हाँ, आ हमरा पढ़ू आबै है, नानी के नंदा गोल गोल, चला दे। फसल के अंडा चल। गोल गोल। देख लेलिए सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलिए आइ काल्हि लोग के केकरा पर विश्वास करते, केकरा पर भरोसा करते। आइ लोग तऽ जकरे पर भरोसा करै छै, विश्वास करै छै, उएह भरोसाके तोड़ि दै छै, विश्वास तोड़ि दै छै। आँय अहेँ सब कहियौ तऽ आइ हमर बेटी अलबटाही की निकलि गेल, ओकर मौकाके फायदा देखियौ पूरा गाँववला तऽ लेबे करै छै, मौकाके फायदा उठबै छै। आँय एतऽ तक कि मास्टरो साहेब, जाहि मास्टरके गुरुके दर्जा दै छै, ओहो मास्टर साहेब देखियौ आइ कई तरहके काज करै छलै। ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी, एहन गलती अहाँसब कखनो नहि करब। अरे कोइ बुड़बक छै, कोइ अलबटा छै, कोइ पागल छै, कोइ सनकल छै, आँय तऽ ओकर कखनो मौकाके फायदा नहि उठाबी। आँय ओकरा दूगो ज्ञानवला बात सिखा दी, लेकिन एना नहि कखनो करी। जेहन गलती ईसभ करै छलै ओहन गलती अहाँसभ कखनो नहि करब।